नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन से। बाढ़ि भूस्खलन से मृतक के संख्या बढ़ैत, मंगल दिन धरि 80 गोटे के मृत्यु, 32 गोटे बेपत्ता। वर्षा बंद भेला के बाद जनकपुर धाम में जलस्तर घटैत, वार्ड नंबर 8 के अवस्था ओहने, पानी के निकास होबय नहीं सकल। बाढ़ि पीड़ित के लेल प्रदेश नंबर 2 सरकार के सहयोग, मंत्री से राज्य मंत्री धरि एक एक महीना के तलब देत। बाढ़ि भूस्खलन आ डुबान के कारण अवरुद्ध देश भरि के विद्युतीय सेवा साउन 1 गते धरि सुचारू करेबाक सरकार के प्रतिबद्धता। आ आरक्षण आंदोलन जारी, मंगल दिन काठमांडू में जन प्रदर्शन। आप समाचार विस्तार से। लगातार बरसात के कारण देश के विभिन्न स्थान में आयल बाढ़ि, भूस्खलन आ डुबान में पड़ि मंगल दिन धरि मृतक के संख्या 80 पहुंचल अछि। बाढ़ि, भूस्खलन आ डुबान में पड़ि सबसे बेसी रौतहट में मृत्यु भेल अछि। रौतहट में 10 गोटे के मृत्यु भेल सरकार जनौलक अछि। तेना ललितपुर में 6 गोटे, धनुषा, भोजपुर आ मकवानपुर में 5-5 गोटे, सिरहा, महोत्तरी, सिन्धुली आ ओखलढुंगा में 4-4 गोटे, काठमाडौँ, झापा, काभ्रेपलाञ्चोक आ खोटाङ में 3-3 गोटे, बारा, पर्सा, मोरङ, सुनसरी, धादिङ, डोल्पा आ दाङ में 2-2 गोटे, सर्लाही, रामेछाप, इलाम, पाँचथर, उदयपुर, कपिलवस्तु आ पाल्पा में 1-1 गोटे क जम्मा 79 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना 32 गोटे बेपत्ता भेल अछि। तहिना बाढ़ि भूस्खलन में पड़ि कऽ जम्मा 39 गोटे घायल भेल अछि। बाढ़ि भूस्खलन में पड़ल 1445 गोटे के सकुशल उद्धार कऽ कऽ सुरक्षित स्थान में स्थानांतरण कयल गेल अछि। वर्षा बंद भेला बाद जनकपुर धाम उप महानगरपालिका क्षेत्र के जलस्तर घटैत गेल अछि। मुदा वार्ड नंबर 8 के अवस्था जहिनाक तहिना अछि। 4 दिन भ चुकलो पर एहि क्षेत्रक स्थानीय वासी में बाढ़ि के पीड़ा नहि घटल अछि। घर घर में पानी अछि, खाय पीबऽ के आ सूत बैठक के समेत कोनो अवस्था नहि अछि। राजेश झा के स्थलगत रिपोर्ट। अखन हमसब जनकपुर धाम वार्ड 8 में चलि आयल छी। ओना अगर बात कयल जाय, वर्षा एलैए, बाढ़ि भेलैए, तऽ एहिसँ जनकपुरके अनेको जगहमे पानि छलैए, लेकिन सबतरिके जल स्तर जे छै से कम भऽ गेल छै, न्यून भऽ गेल छै। लेकिन अखन धरि जनकपुर धाम वार्ड 8 में जे छै से समस्या यथावत छै। आदमी सबके घरमे पानि, घर घरमे पानि पैसि गेल छै, लेकिन एतऽ जे छै से निकासाके पानिके द्वार नहि भऽ रहल छै। कोन किसिमके समस्या एतऽके आदमी सब भोगि रहल छै से जानऽके लेल अखन हमसब चलि आयल छी वार्ड 8 में। एतऽके स्थानीय वासी सबसँ बातचीत करऽ जा रहल छी। आदरणीय दर्शक बिंदु, ई देख सकै छी वार्ड 8 अंतर्गत आदमी सबके घर घरमे कोन तरह पानि गेल छै। पूरे घरके भीतर तक पानि चलि गेल छै। आदमी बाध्य छै, कोन तरह साँप कीड़ा केना घरमे चलि जेतै से सेहो एगो अलग समस्या पैदा भऽ रहल छै। तहन घर घरमे खाना केना बनेतै, कतऽ रहतै, से धरि आदमीके आफत भऽ रहल छै। लेकिन एतऽके स्थानीय निकाय सब जे छै से एहि सब देखतोमे अहाँके मौन छै। पानिके समस्या है, सुति नहि पबै छी, राति भरि साँप अबै छै चारू भरसँ आ सुति नहि पबै छी। एहि बरण्डापर बैठके राति कटै छी। नहि नहि एलैए, आइ सवेरे आयल रहलैए, देखके सोचि चलि गेलैए। ताहिके बादमे ओहिसँ गाड़ी कहियो नहि आयल रहलैए आ कहलकै हम डोजर भेजब, जे सी बी भेजब, से अभी तक नहि भेजलकै, अभी तक नहि एलैए। मेयर साहेबके सेहो निवेदन केलियनि मौखिक, उपमेयर साहेब जे छथि हुनको मौखिक निवेदन केलियनि जे स्थायी रूपसँ एखन तात्काल ई समस्या समाधान कऽ दियौ जे सबके कल्याण होइ। आ एकरा बादमे जतेक विकासक कार्य सर्वप्रथम एहिठाम हमसब रहब तखन ने विकास हेतै। समस्या तऽ जाहि दिनसँ बरसात भेल ओहि दिनसँ गम्भीर समस्या है। पानि एते एते छै घरमे और एकर समाधान के प्रति केकरो ध्यान नहीं देख रहल। नगर पालिको आ कुछ नहीं अभी देखा, वो देखा पड़ले ने। आदरणीय दर्शक बिंद, एखन जे दृश्य अपने सब देख रहल छी से वार्ड 8 में सबतरि जलस्तर कम भेला के बादो वार्ड 8 में आदमी सब कोन तरह समस्या भोगऽ लेल बाध्य अछि। सड़क पर पानि के अवस्था, जलस्तर जे छै से निकासा के अभाव में पूरे पानि इम्हरे घुरिया रहल छै। घर घर में आदमी के पानि प्रवेश कऽ गेल छै आ ई समस्या आदमी 3 दिन 4 दिन से लगातार भोगऽ लेल बाध्य छै। एकदम निरुत्साहित, कोई चाँखि न, हुनका सबके अपन जे काज छनि से की करै छथि, लेकिन एहि जे मतलब केना जनता जीतै ताहिके लेल कोनो किसिमके हुनका सबके चाँखि नहि छनि। वार्तेक बात होइ छै, बात गाइयो कहलकै हम अबै छी अबै छी, आखिर हम तऽ बैठल छी, कोनो सहयोग नहि भऽ रहल है। अहाँके जे वास्तविक नाला जे छै अखन जाम छै, ओ जाम खोलाबऽके काम केकर छै? जनप्रतिनिधिके छै ने, एहिठाम हमसब सब तैयार छियै, लेकिन जनप्रतिनिधि कोइ माने मतलब नहि रखै छथि। एकर निकास नहि छै से बात नहि छै, निकास करऽ चाहतै तुरंत हेतै निकास, नहि सारा साधन स्रोत सम्पन्न छै नगरपालिका, लेकिन ओ यूज नहि भऽ रहल छै। कि तऽ वार्ड 8 मे जे पानि जाम भऽ रहल छै ताहि पर कहल जा रहल छै, वार्ड स्थानीयवासी सबके कहब छै जे ई नालाके यदि जे एहि नालाके बढ़िआँ जकाँ व्यवस्था कऽ देल जाय, ई नाला जे संचालन करि देल जाय नीक रूपसँ, तऽ इएह साबिकके नाला छै जाहिसँ पानि जा रहल छै। बादमे एगो दोसर अवरोध छै के पी सिंह जीके घरके आगाँमे, जे व्यक्तिगत प्रयोजनके लेल अपन व्यक्तिगत सुविधाके लेल जे छै से नालाके जाम करि देने छथिन। आब हमसब ओहि जगह पर जा रहल छी। ई 8 नंबर वार्ड देने जे पानि जायवला कहबै जे साबिकके नाला जे छलै से एहि देने छलै, जतऽ कि अखन अवस्था देख सकै छी अपने सब जे पूरे मलेरिया सब सबसँ पहिले तऽ रोडे जाम भऽ गेल छै, नालाके तऽ बादके बात छै। वार्ड 8 मे जे छलै मुख्य नाला जे बहि रहल छै से एगो ई नाला सेहो एहि तरफसँ आबि रहल छै, लेकिन ई नालाके जे छै से एतऽ सेहो एतऽ आबि कऽ बन्द करि देल गेलै। एकरा संचालनमे आबऽमे विरोध भऽ गेलै। स्थानीयवासी सबमे अपने जे एहि साइड सेहो नाला बनाउ तब एहि साइड बनाबऽ देबै से वला विवादवला बात भऽ गेलै, ताहि लऽ कऽ ई काम रुकि गेल छै अखन। दर्शक मित्र, एखन हमसब के पी सिंह जी के घर के आगाँमे ठाढ़ छी। वास्तवमे स्थानीयवासी सब जे कहि रहल छथिन के पी सिंह जी के घर के आगाँ से नाला अवरुद्ध भऽ गेल छै, ओ अपना लए नाला अवरुद्ध करि देने छथिन। जाहि नालाके बात कहि रहल छथिन से ई नाला छै, इएह नाला एहि दने अबै छलै एहि दने चलि जाइ छलै, तऽ ओ अखन एतऽ बढ़ा देने छथिन। तरमे अखनो कहै छी जे नाला छैहे, लेकिन ओ सब बढ़ा चुकल छै। तहिना ई देख सकै छी जे हुनका घरमे पानि नहि जाय ताहि हिसाबसँ ओ अपन पूरा कवर करि लेने छथिन एतऽ, तेहन किसिमके बात छै। तऽ ई नाला एहि नालाके संचालन करऽके बात भऽ रहल छै। 8 नंबर के समस्या पानी के समस्या अभी फिलहाल है। वही पानी के समस्या के लागी हम सब सब आदमी सब लागले छी कि गाड़ी से होई लेबर से होई, सब सवेरे से हम सब भिड़ले छी कि अभी तक तो घरों नहीं गेलिए, गेलिए नहा के सीधे चलि एलिए। सर ई मतलब वार्ड के आदमी सब बार बार मतलब शिकायत आबि रहल छै जे वार्ड में हम सब कते बेर चीज कहै छै, कंप्लेन करि रहल छी जे घर में पानि छै एते दिन से, लेकिन वार्ड तरफ से कोनो सुनवाई नहि भऽ रहल छै। आब हमरा सबके हाथमे छू मंत्र वाला रहितै, कोनो उपाय रहितै तऽ पानिके छू मंत्र कहिके सब गायब कऽ दैतियै। ओ तऽ अहाँके मशीने से होतै कि लेबरे से होतै, तऽ आब ओ काम तऽ धीरे धीरे हेतै। उपाय कथी के लिए? अब जेना जेसीबी अहाँके सामनेमे देखै छी कि चलि रहल है। जेसीबी आइ से मतलब ई नहीं नहीं आइ से नहीं, एहिसँ पहिलू अहाँके चललै है कि तब जब तऽ चलल छै। जेना अहाँके बलबा टोलमे भेलै ओहिए नाला साफ केलकै, दशरथ नगरमे केलकै, एकरा बादमे रामानंद चौकवला जे नाला है से साफ केलकै। पब्लिक इहो कहि रहल छै जे अपना घर के आगाँ वाला नाला साफ करबा दे। जी, अपना घरमे वार्ड अध्यक्ष के घरमे पानी घुसल रहै तो अहाँके नगर पालिका वाला गाड़ी से नहीं कल गेलै। ओ दीपेंद्र हमर साथी ओकरा रिक्वेस्ट करके 10 मिनट के लागी गाड़ी मंगलियै, गाड़ी मंगवा के ओकरा साफ करबेली पानी निकालऽ के लागी, वही गाड़ी से गाड़ियों के नाला सब साफ करवा गेलै। तऽ ई देखली वार्ड 8 के जे समस्या सब छलै, वार्ड 8 के जे घर घरमे पानि पैसि गेल छै आदमी सबके, से समस्या वार्ड अध्यक्ष के सामने रखल। कैमरा पर्सन आकाश आ धीरज के संग हम राजेश जराज, अपन टीवी, जनकपुर धाम। महोत्तरी जिलाक लोहरपट्टी नगरपालिका में बाढ़ि के व्यापक क्षति देखल जा रहल अछि। 4 दिन से पड़ल लगातार वर्षा से लोहरपट्टी नगरपालिकाक सब वार्ड प्रभावित भेल मेयर शैलेन्द्र यादव जनौलनि अछि। बाढ़ि पीड़ित सबके उद्धार आ राहत काज में मेयर यादव लगायत नगर के कर्मचारी, सुरक्षा कर्मी सब, स्थानीय युवा समाजसेवी सब सब गोटे जुटल अछि। प्रभावित सबके तत्काल राहत वितरण शुरू कऽ चुकल जनबैत मेयर यादव पीड़ित सबके राहत सामग्री संगे तिरपाल सेहो उपलब्ध करौने अछि। बेसी प्रभावित वार्ड सब में मेयर यादव के टोली प्रारंभिक चरण में भोजन आ बास के व्यवस्था मिलेबाक व्यवस्था केने अछि। पीड़ित सभक लेल एखन धरि नगरपालिका अपन स्रोत आ राहत उपलब्ध करौने मेयर यादव जानकारी देलनि। बाढ़ि पीड़ित के लेल प्रदेश नंबर 2 के मंत्री सब आ राज्य मंत्री सब 1 महीना के तलब देबऽ लागल अछि। किछु दिन एम्हर के लगातार के वर्षा आ बाढ़ि से प्रभावित परिवार के राहत करबाक लेल प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री से लऽ कऽ मंत्री आ राज्य मंत्री धरि 1 महीना के तलब देबऽ लागल अछि। मंत्रिपरिषद के मंगल दिन बैसल बैसार से राहत उद्धार तथा पुनर्स्थापना के तीव्र बनेबाक निर्णय करैत 1 महीना बराबर के तलब राहत काज में लगेबाक निर्णय केलक अछि। एकरा संगे मंत्रिपरिषद साउन 1 गते से प्रदेशक सब मंत्री, राज्य मंत्री आ प्रदेश सभा सदस्य सबके अपन अपन क्षेत्र में जाकर राहत काज में जुटऽ आग्रह केलक अछि। बाढ़ि से प्रभावित परिवार सबके राहत काज में कोनो कमी होबऽ नहि देबऽ प्रदेशक प्रमुख सचिव दीपक सुवेदी के संयोजकत्व में सब मंत्रालय के सचिव रखबाक व्यवस्था करैत राहत आपूर्ति तथा अनुगमन समिति सेहो गठन कयल गेल अछि। समिति राहत के लेल आवश्यक सामग्री के आपूर्ति सहित अनुगमन आ निरीक्षण सेहो करत। तहिना प्रत्येक जिला में पठाओल गेल 10-10 लाख रुपया समेत वएह समिति परिचालन करत। प्रदेश सरकार से एहिसँ पहिले बाढ़ि से मृत्यु होबला परिवार के 3 लाख राहत उपलब्ध करेबाक निर्णय कऽ चुकल अछि। देश में बाढ़ि आ डुबान के प्रकोप से प्रभावित 14 परिवार के नगर विपद व्यवस्थापन समिति बर्दिवास नगरपालिका आपतकालीन राहत सामग्री वितरण केलक अछि। बर्दिवास नगरपालिका के अगुवाई में स्थानीय संघ संस्था, उद्योग वाणिज्य संघ, नेपाल प्रहरी, नेपाल रेड क्रॉस सोसाइटी बर्दिवास, सामुदायिक विकास पैरवी मंच के सेव द चिल्ड्रेन, सामुदायिक परिवार ज्ञान संघ महोत्तरी, धुलीखेल अस्पताल के संयुक्त सहयोग समन्वय में बर्दिवास वार्ड नंबर 3 में रहल बाढ़ि पीड़ित डुबान कटान क्षेत्र में पूर्ण रूप में क्षति विस्थापित भेल पीड़ित परिवार के राहत सामग्री वितरण केलक अछि। बाढ़ि से घर दहा देने परिवार सबके सभे के संघ संस्था सब ओतऽ देबऽ के लेल तिरपाल, ब्लैंकेट, डोरी, झूल, भाड़ा सेट, बाल्टीन, साड़ी, पॉपलिन कपड़ा, प्रिंट कपड़ा, जीन कपड़ा तथा किछु दिन के लेल पुगयवला खाद्य सामग्री संलग्न रहल पैकेज वितरण केलक अछि, जाहिमे 3 किलो चाउर, दालि, नून, सोयाबीन, नहायवला साबुन, कपड़ा खींचयवला साबुन, चूड़ा, तेल जेहन आवश्यक खाद्यान्न सामग्री सब सेहो राखल अछि। वार्ड के वार्ड सदस्य के एकल सहयोग में दाल बूट 1 पैकेट के सहयोग कऽ कऽ पीड़ित परिवार के खुशी कयल गेल छल। प्रति परिवार करीब 10,000 रुपया बराबर के राहत पैकेज वितरण कयल गेल अछि। धनुषा में बाढ़ि के कारण अवरुद्ध सड़क खुला देबा आग्रह कर पहुंचल युवा सभक ऊपर जनप्रतिनिधि सबसँ पीटपाट कयल गेल रहस्य खुजल अछि। अवरुद्ध सड़क खुला देबा सहयोग के लेल पहुंचल जनकपुर उपमहानगरपालिका वार्ड नंबर 17 के जितेंद्र मुखिया आ जयनाथ शाह ऊपर मारिपीट कयल गेल अछि। वार्ड अध्यक्ष परमेश्वर यादव आ प्रदेश सभा सदस्य रामाशीष यादव के निर्देशन में पीटपाट भेल स्थानीय युवा सब आरोप लगौलक अछि। सांसद यादव के गाड़ी चालक सहित कार्यकर्ता हाथ पात केने युवा सबक आरोप छलनि। खास करके सबसे पहले मारऽ के लागि उ 2 आदमी आदेश देलकै, जे रामाशीष यादव है और परमेश्वर यादव। साथ में पहले हाथ लगलकै ओकर पीए, मोबाइल छीनलकै है, वही से बात कनिका ज्यादा अगाड़ी बढ़ा देलकै है। आ पहले मतलब बिना गाड़ी सबसे उ सब एको बेर बाते नहीं केलकै है। हाथ पात तऽ मतलब वही 25-30 आदमी हमसब रहलियै, ताहिमे से 5 आदमी मतलब हमसब कनिका बाते छलफले करै छलियै, ताहि यानी 10-12 गोरा छलियै, डायरेक्टे कुर्सी उठा के फाठा उठा के जे पबै छलियै ताहि लऽ के डायरेक्टे मारऽ लगलियै। एम्हर प्रदेश सभा सदस्य रामाशीष यादव वार्ड कार्यालय में स्वास्थ्य शिविर चलाबि रहल समय सड़क बनेबाक विषय के लऽ कऽ नारा जुलूस लगबैत आयल युवा सब संग सामान्य झड़प भेल बतौलनि। ओ अपना घटना के शांत केने आ युवा सब लगौने आरोप जेहन वार्ड अध्यक्ष मारिपीट नहि केने दावी केलनि अछि। मारिपीट से घायल भेल सभक जनकपुर अंचल अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। संघीय सरकारक उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री मातृका प्रसाद यादव चर्चा में रहयवला नेता छथि। कहियो सचिव के शौचालय में बंद कऽ कऽ तऽ कहियो सचिव के दोष लगा कऽ चर्चा में रहैत आयल ओ विषादी परीक्षण के विषय में सचिव के दोषी ठहरा कऽ पछिलका समय चर्चा में छनि। मंत्री यादव के पत्रकार समीप बाजऽ के तौर तरीका सेहो अपने किसिम के अछि। रिपोर्ट। मंगल दिन जनकपुर धाम में प्रेस संगठन पत्रकार सम्मेलन के आयोजना केने छल। गृह जिला धनुषा आ सिरहा सहित के तोराई मधेश के बाढ़ि सँ अति प्रभावित क्षेत्र के निरीक्षण कर एहि क्षेत्र में आयल संघीय सरकारक उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री मातृका प्रसाद यादव वही विषय में जानकारी कराबक लेल पत्रकार सबके बजौने छलथि। मंत्री यादव शुरू में बाढ़ि आ डुबान से प्रभावित सबके विषय में जानकारी करौला के बाद पत्रकार आ मंत्री बीच के सवाल जवाब के क्रम शुरू भेल। संचारकर्मी सभक प्रश्न छलनि, अपनहि के पार्टी के ठेकेदार सब गुणस्तरहीन काम कर रहला सँ कम डुबान में समेत सड़क आ बांध सब दहा जाइत अछि किया? ओहि सवाल में आक्रामक बनल मंत्री यादव के जवाब छलनि, अहाँ पत्रकार सबके तऽ सेहो ठेकेदार अछि कि नहि? लेकिन समग्र अहाँ सब रिपोर्ट करू, है ना? हमसब एहिपर अहाँ सब सुनि रहल छी ने, व्यापक छलफल भऽ रहल छै, केन्द्रोमे छलफल भऽ रहल छै। कोनो पार्टीके केओ होतै ठीक ढङ्गसँ काम नहि करतै ओकरा कार्रवाइ होतै। कार्रवाई हेतै? हँ, कोनो पार्टीके केओ होतै, चाहे सांसद किया है ना? आ एकटा बात खाली अहाँ सब उठबै छी, अहीं पार्टीके है, नहीं, नहीं, दोसरो ठेका अपने पार्टी पार्टी के लेल दोसरो लेते पार्टी रहे। दोसरो पार्टीके ठेकेदार सब है कि नहीं? अहाँ पार्टीके ठेकेदार है कि नहीं से पहिले कहू ने, अहाँ पार्टीके ठेकेदार है कि नहीं से कहू। हम कोनो कोनो पार्टी से तऽ जोड़ल होबै ने, अहाँके पार्टीमे पत्रकारो कोनो पार्टी से जोड़ल है, पत्रकारो के पार्टी में ठेकेदार सब। बाढ़ि, भूस्खलन आ डुबान से घर बार विहीन भेल सबके लेल सरकार आब की करत? संचारकर्मी सबके दोसर जिज्ञासा में मंत्री यादव मंत्री परिषद के बैसार से घर बार विहीन भेल सबके लेल घर बना देबाक निर्णय एहिसँ आगुए भऽ चुकला सँ बेर बेर निर्णय करऽ के कोनो आवश्यकता नहि रहल कहैत आब फेर से निर्णय किया करऽ पड़त प्रश्न कयलनि। घर तऽ बनिए जायत हुनक तर्क छलनि। हमरा सबके केंद्रीय सरकारके निर्णय है, मतलब कोनो पटक पटक निर्णय करऽ पड़तै से वाला बात नहीं, जकरा घर मिलतै अवस्थामे ओकरा घर बना देतै, पटक पटक निर्णय करऽ आवश्यकते नहीं। दोसरमे मधेशके जतेक फूस घर सब छै तकरा चदरामे परिणत करैके छै। बाढ़िमे एकटा कथी फूसोवला घर सब एकटा समस्या सब छै अहाँके, बेचारा कनि टाटे ढहि जाइ छै, तेल छै पटक पटक से भऽ रहल छै ने, ओकरा अहाँके सेहो अथी करैके बात सब छै। तऽ ताहि दुआरे निर्णय तऽ हमसब बहुते पॉजिटिव सब लेने छी। आब एकरा कार्यान्वयन हमरा सबके चुनौती छै। एहि एहि अहू सालके बजटमे छल कि मतलब फूस हटबऽ, लेकिन कार्यान्वयन नहि भेल छै। तऽ कार्यान्वयन नहि होइ छै, बहुते चीज सबसँ चुनौती सब जे छै अहाँ सब जनै छी। तकरा बाद पत्रकार पुछलनि, अवैधानिक बस्ती बैसा कऽ चूरे विनाश आ दोहन करा कऽ मधेश के मरुभूमि बनेबाक षड्यंत्र तऽ नहि भऽ रहल अछि? मंत्री जी के जवाब छलनि, चूरे संरक्षण समिति के अध्यक्ष पहरिया अछि कि मधेशिया? मधेशिया नहि अछि, हुनके से जाके पूछू। डुबाबे के अगर अथी तऽ मधेशिये तऽ चूरे संरक्षण के अध्यक्ष, कोनो पहरिया के बना देने रहितै एगो बातो रहितै। पार्टी के लोको छथिन, पार्टी तक नहीं के कि मधेशिये ने यौ है ना। और मधेश डुबाबे के लेल की की मतलब केंद्र सरकार के कते भूमिका छै मधेश डुबाबे में, बिगाड़े में। अखनी प्रदेश अखनी प्रदेशो सरकार अखनी बनि गेल है, अखनी प्रदेशे सरकार जे बनल है तऽ प्रदेश सरकार के उगाबे में कते काज बढ़ल छै एहि से मूल्यांकन करू, ओहि पर बेसी टीका टिप्पणी करे के अथी नहि छै। पत्रकार सबके ओ कहलनि, अपने सब मधेश मधेश करै छी, मधेश के बचाबऽ के लेल मधेशी दल के नेतृत्व के प्रदेश सरकार की कऽ रहल अछि आ ओकर काम कार्यवाही हमरा अहाँ जनता सबसँ की बाहर छै? मंत्री के उल्टे प्रश्न पत्रकार सबके छल। मंत्री यादव कोनो पार्टी के हाथ तैयो गलत काम करऽ वाला ठेकेदार सबके कार्यवाही करऽ पड़बाक बतौलनि आ कर्मचारी के विषय में फेर से अपन धारणा रखलनि। ओ सचिव सबके गैर जिम्मेवारी आ मनपर्दी काम करऽ पड़बाक परंपरा के कारण मंत्री सहित प्रधानमंत्री के समेत माफी मांगऽ धरि के अवस्था आयल कहैत कर्मचारी तंत्र के नहि सुधारल गेल ताबत धरि देश के विकास गति लेबऽ नहि सकबाक बतौलनि। हमरे नहि रखलखिन, प्रधानमंत्रियों के रखलखिन, प्रधानमंत्री के माफी मांगऽ पड़लै, प्रधानमंत्री जी के माफी मांगऽ पड़लै ने, तऽ सुनलियै ने मतलब हमरे रखित तऽ एगो बात, हम तऽ बुझियौ हमरे रखने है कहूँ है ना, प्रधानमंत्रियो जी के राखै के आँट करै छी ओसब, मंत्री कोन बड़का चीज छै। तकरा बाद पत्रकार फेर से पुछलखिन, प्रत्येक वर्ष बाढ़ि आ भूस्खलन तेना डुबान जाइत अछि, तकरा बाद मात्र सरकार निरीक्षण, अवलोकन आ राहत बांटऽ के काम करैत अछि, स्थायी समाधान के लेल विपत आगुए पहल किया नहि कयल जाइत अछि? मंत्री जी के जवाब छलनि, तऽ अपनहु सब विपत से आगुए समाचार किया नहि लिख दै छियै जे बाढ़ि आबऽ वाला छै, डुबान आबऽ वाला छै? पत्रकार सब जवाब देलखिन, बाढ़ि आ डुबान तऽ प्रत्येक वर्ष अबैत अछि ने? मंत्री जी सेहो तुरंत जवाब घुरेलखिन, तऽ अपनहु सब तऽ समाचार प्रत्येक वर्ष लिखै छियै ने, कि एके वर्ष लिखै छियै? एहने सवाल जवाब में पत्रकार सम्मेलन में हंसी मजाक होइत गेल। पत्रकार सम्मेलन में नेकपाक नेता कार्यकर्ता सबके सम्मानजनक सहभागिता रहल छल आ पत्रकार सम्मेलन में हंसी मजाक होइत छल। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आब बाकी समाचार। लगातार होइत आयल वर्षा रुकलो पर जनकपुर धामक बाजार क्षेत्र में बसोबास करऽ वाला सबक घर में एखनो 2 से लग 3 फीट धरि पानी जमल अछि। एहन अवस्था में खा रह आ सुत बैठ में तो समस्या अछिए, दोसर दिस सांप आ बिच्छी जेहन विखधर जीव सबसँ समेत ओतबे खतरा बढ़ल अछि। रिपोर्ट। लगातारक वर्षा बीतल रवि दिन से रुकल अछि। पानि पड़बो करैत अछि तऽ राति में मात्रे किछु देर के लेल पड़ैत अछि। 3 दिन से बरसात रुकल रहितो जनकपुर धामवासी के घर में पानि के स्तर एखनो कम नहि भेल अछि। जमल पानी के उचित निकास हो बने सकला से जनकपुर धाम उप महानगर पालिका के मुख्य बाजार क्षेत्र में रहनिहार स्थानीयवासी सबके पीड़ा एहन अछि तऽ ग्रामीण क्षेत्र के जनता के पीड़ा केहन हैत। जनकपुर धाम उप महानगर पालिका के वार्ड नंबर 8 के अधिकांश क्षेत्र एखनो डुबान आ घर घर में पानी यथावत अछि। स्थानीयवासी के खाय पीबऽ के आ रह सुतऽ के लेल समेत समस्या भऽ रहल अछि। से घर में पानी के समस्या एकदम बहुत वाडा कार्यालय के जस्ट पछाड़ी, वाडा कार्यालय के जस्ट पछाड़ी हमरा सबके मम्मी पापा एतऽ नहीं रहलियै, ताहि लागि हमसब 3-4 दिन से खानो खाए में आफत रहले भैया। कथी कहै छै, 2-3 गो बच्चो है हमर, बच्चो सबके खाए लागि आफत भए गेलै, हमरो सबके खाए पिए में आफत भए गेलै, पानियोके समस्या भए गेल है, टॉयलेटोके समस्या भए गेल है। कथी कहै छै, प्लस वार्ड अध्यक्ष सब केओ नहि देखे आयल हमरा सबके, न समस्या कोनो हल करे आयल है। जे घरमे सबके पानी पैसल है, आदमी न निकल सकै छै, न किछो ला सकै छै, एहन समस्या है, तैयो तऽ कोनो व्यवस्था न करै छै। पानी बहेके चाही, ओने पानी बहै छै, एने पिरारीके सब पानी एने ठेललै, आदमी केना रहतै केना? समस्या तऽ भारी है। एहि समस्या कहिया गंभीर होतै तकर कोई ठेकान नहीं है। अगर ओकरा समस्या गंभीर करे तऽ आबैके चाही ने। कहाँ है डोजर लेके पानि काटैके चाही। अभी तक क्यों नहीं एलै? आबर तक ले तऽ हमसब देखै छी ओहने समस्यामे पड़ल छी। एक दिस सर्वसाधारण के जीवनयापन के लेल दैनिकी में समस्या अछि तऽ दोसर दिस साँप आ बिच्छी जेहन विषालु जीव के कटाई के समेत ओतबे खतरा अछि। पानि में बहैत आयल तथा लगपास में पानि जमला के बाद घर घर में पैसल ओहन विषालु जीव सब के कटाई के जोखिम से समेत प्रदेश नंबर 2 एखन डर आ भय त्रास से आक्रांत बनल अछि। प्रदेश नंबर 2 प्रहरी प्रमुख के कार्यालय जनकपुर धाम के अनुसार प्रदेश में मंगल दिन बेरिया धरि कुल 32 गोटे के मृत्यु भेल में रौतहट में विषालु सांप के कटाई से एक गोटे के मृत्यु भेल अछि। बर्सातको कारणले जुन सर्प लगायत सर्प बिच्छी लगायतका जीवहरूको वासस्थान समेत असुरक्षित भएको हुनाले ती चाहिँ बाढीमा अथवा चाहिँ पानीमा तैर्दै आएको अवस्थामा त्यहाँ एकजना रौतहटमा डसेर एकजनाको मृत्यु भएको छ। त्यस कारणले अहिले झन् अब गर्मी पनि यो बर्सात यो पानी पर्न रुकेपछि गर्मी पनि बढेको छ र गर्मी बढेसँगै सर्पहरूको पनि बिगबिगी देखिन थालेको छ र यसबाट व्यक्तिहरूलाई सर्पले डस्न सक्ने, बिच्छीले टोक्न सक्ने, डस्न सक्ने स्थिति रहेको कारणले व्यक्तिगत सुरक्षा एकदमै आवश्यक देखिन्छ। प्रदेश प्रहरी कार्यालय के प्रवक्ता ज्ञानेन्द्र कुमार महतो के अनुसार गत शनि दिन रौतहट के यमुनामाई गाउँपालिका के जठरैया रहनिहार सुनील शाह के 24-25 वर्षक कन्या गायत्री देवी शाह अपने घर में रहि रहल अवस्था में डुबान संगे दहा कऽ आयल बिखधर सांप कटला सँ इलाज के लेल वीरगंज दिस लऽ जेबाक क्रम में बाटे में मृत्यु भेल छल। वर्षा रुकला के बाद एकदमै बढ़ल गर्मी के कारण समेत सांप जेहन बिखधर जीव सबके आतंक बढ़ि गेल अछि। एहि क्षेत्र के सर्पदंश के इलाज केंद्र सब जनकपुर अंचल अस्पताल सहित महोत्तरी के बर्दिवास, सिरहा के बंदीपुर आ चरहरबा स्थित नेपाली सेना के कैंप भीतर के इलाज केंद्र, सप्तरी के राजविराज सहित के जिला स्तरीय अस्पताल सब में सर्पदंश के बीमार सबके संख्या में वृद्धि भेल अछि। अहिले त स्नेक बाइटको खासै केस धेरै वृद्धि त भएको छैन, एउटा दुईटा आइरहेको छ। तिनीहरूमा खासै धेरै असर देखिएको छैन। हिजो अस्ति एउटा केस चाहिँ अलि लेट आएकोले उहाँलाई चाहिँ आइसियुमा राखेर निरन्तर ट्रिटमेन्ट चलाएको छ, सुधार भइरहेछ। अर्को चाहिँ अर्को नर्मल केसहरू आएको छ स्नेक बाइटको चाहिँ उहाँलाई एसबी नचलाइकनै डिस्चार्ज भयो। शङ्कात्मक थियो कि मलाई सर्पले टोकेछ, तर उहाँले सर्प हेर्नु भएको थिएन। वृद्धि हुनुपर्ने हो त्यति वृद्धि भएको छैन। जहाँसम्म पेसेन्टमा अलिकति बाढीको कारणले र पानीको कारणले जुन आउनुपर्ने पेसेन्टको स्थिति थियो या आउनुपर्ने चाप थियो त्यसमा अलिकति जहाँसम्म घटी नै भएको छ, त्यसले पुग्न सकिरहेको छैन। हिजो अस्ति एउटा बाढीको कारणले सिरियस भएर लागेको केस थियो। हामीले सोधे किन लेट गर्नुभयो त आउने बाटो नै थिएन, गाउँबाट आउँदा पानीले पानीले गर्दा डुबान भइरहेको थियो, त्यही भएर हामीलाई लेट भयो भन्ने पेसेन्ट पार्टीको भनाइ थियो। बीमार सब अपन अपन पायक परबला नजदीक के इलाज केंद्र सब में पहुंच कर इलाज करबा रहला सँ सर्पदंश के बीमार के यथार्थ तथ्यांक संकलन में कठिनाई उत्पन्न भेल संबंधित निकाय के धारणा अछि। यद्यपि आठों जिला मध्ये बाढ़ि सँ अति प्रभावित सप्तरी आ रौतहट में सर्पदंश के बीमार सबक संख्या बेसी भेल ओतऽ सँ हमरा सबक सहकर्मी सब धारणा रखै छथि। एहने जोखिम सबके मद्देनजर करैत मधेश में अधिकांश गरीब विपन्न सबके पोरा के फूस के घर के आब चदरा के घर में परिणत करऽ पड़बाक संघीय सरकारक मंत्री मातृका प्रसाद यादव के धारणा अछि। एकटा बात कथी बुझू, हमरा सबके केंद्रीय सरकारके निर्णय है, मतलब कोनो पटक पटक निर्णय करऽ पड़तै से वाला बात नहि। जकरा घर मिलतै अवस्थामे ओकरा घर बना, पटक पटक निर्णय करऽ आवश्यकते नहि छै। दोसरमे मधेशके जतेक फूस घर सब छै तकरा चदरामे परिणत करऽके छै। बाढ़िमे एकटा कथी फूसोवला घर सब एकटा समस्या सब छै, अहाँके बेचारा कनि टाटे ढहि जाइ छै, के पटक पटक से भऽ रहल छै ने, ओकरा अहाँके सेहो अथी करऽके बात सब छै। तऽ ताहि दुआरे निर्णय तऽ हमसब बहुते पॉजिटिव सब लेने छी। आब एकरा कार्यान्वयन हमरा सबके चुनौती छै। एहि अहू सालके बजटमे छै मतलब फूस हटबऽ, लेकिन कार्यान्वयन नहि भेल छै। तऽ कार्यान्वयन नहि होइ छै, बहुते चीज सबके चुनौती सब जे छै अहाँ सब जनै छी। पोरा के फूस वाला घर सब में साँप बिच्छी सहितक विषधर जीव सब नुका कऽ आसानी सँ रह सकबाक भेला सँ समेत बेसी जोखिम रहल हुनका सबके तर्क अछि। एहन जोखिम सबसँ बाँचऽ के लेल व्यक्तिगत सुरक्षा में समेत सतर्कता अपनायब आवश्यक रहल पुलिस आ चिकित्सक सबके सुझाव अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। सरकार बाढ़ि, भूस्खलन आ डुबान के कारण अवरुद्ध देशभरि के विद्युतीय सेवा साउन 1 गते धरि सुचारू करेबाक प्रतिबद्धता जनौलक अछि। ऊर्जा, जलस्रोत तथा सिंचाई मंत्री वर्षमान पुन मंगलदिन काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन क क बाढ़ि, भूस्खलन आ डुबान के कारण अवरुद्ध विद्युतीय सेवा बुधदिन धरि सब ठाम सुचारू करेबाक लक्ष्य ल क काज आगा बढ़ाओल गेल जानकारी देलनि। ओ कुलेखारी जलविद्युत आयोजनाक पानि के सतह नियंत्रण करबाक लेल आवश्यक व्यवस्था मिलाओल गेल सेहो जानकारी देलनि। बाढ़ि, भूस्खलन आ डुबान के कारण देश के विभिन्न ठाम में विद्युत आपूर्ति बंद भ गेल अछि। मंत्री पुन ई सब समस्या बुधदिन धरि समाधान करबाक लक्ष्य के संग काज भ रहल बतौलनि। त्यसो भए जुन विगत केही दिन 27 मिटर हाइटसम्म अथवा 1527 मिटरसम्म चाहिँ पानी सङ्कलन हुन्छ। 1530 मिटरसम्मको त्यसको रिजर्भ क्षमता छ र हामीले अहिलेसम्म पछिल्लो 5 वर्ष हेर्दा 1527 मिटरसम्म पुग्ने गरेको छ। तर यसपल्ट हिजोसम्म नै 1527 मिटर। मंत्री पुन बाढ़ि आ डुबान होब नहि देब सरकार नदी नियंत्रण करबाक लेल आवश्यक व्यवस्था मिलाओल गेल सेहो जानकारी देलनि। कांग्रेसक सांसद लोकनि संसदीय समितिक बैसार सेहो स्थगित करऽ माग केलक अछि। नेपाली कांग्रेस के प्रतिनिधि सभाक सांसद द्वय डाक्टर ढिला संग्रौला बाढ़ि, भूस्खलन आ डुबान पीड़ित के सहयोग करबाक लेल अपन अपन निर्वाचन क्षेत्र में जाय आवश्यक रहल कहैत संघीय संसदक राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के बैसार सेहो स्थगित करऽ समितिक सभापति शशि श्रेष्ठ संग माग केलनि अछि। मंगलदिन सिंहदरबार में बैसल समितिक बैसार में समितिक सदस्य सेहो रहल कांग्रेस सांसद सांग्रोला बाढ़ि, भूस्खलन आ डुबान पीड़ित के लेल राहत देब निर्वाचन क्षेत्र में जाय आवश्यक रहल कहैत 1 सप्ताह बैसार स्थगित करब समितिक सभापति श्रेष्ठ संग माग कयने छली। 1 हप्ताको लागि आफ्नो ठाउँमा उद्धार र राहतको लागि पुनर्स्थापनाको लागि सहयोगी बन्दै जनप्रतिनिधिहरू आफ्नो ठाउँमा फर्किनु पर्ने। त्यसै कारणले गर्दा चाहिँ अब यो त्यहाँ संसदबाट चाहिँ हामी बिदा भयौँ। अब मिनी संसद भन्छौँ यसलाई, यहाँ चाहिँ छलफल हामी प्रहरी सांसद प्रेम सुवाल सेहो 1 सप्ताह समितिक बैसार स्थगित कर माग केलनि। ओ बाढ़ि, भूस्खलन आ डुबान सँ पीड़ित जनता के राहत देब सांसद सबके अपन अपन निर्वाचन क्षेत्र में जेबाक लेल प्रतिनिधि सभा बैसार स्थगित भेल कहैत समिति के बैसार सेहो स्थगित करऽ पड़बाक माग केलनि। एम्हर नेकपाक सांसद सब कानून निर्माण काज में विलम्ब हेबाक दावी करैत प्रतिनिधि सभा बैसार स्थगित भेलो पर संसदीय समिति के बैसार में स्थगित करऽ नहि मिलबाक धारणा रखलनि। प्रदेश नंबर 2 सरकार प्रदेश सभा में प्रस्तुत केने आर्थिक विनियोजन विधेयक 2076-77 सर्वसम्मति से पारित भेल अछि। सरकार प्रस्तुत केने विधेयक ऊपर प्रदेश सभा सदस्य लोकनि उठौने सवाल में मुख्यमंत्री लालबाबू राउत सहित संबंधित मंत्रालय के मंत्री सब जवाब देला के बाद विधेयक सर्वसम्मत पारित भेल अछि। प्रस्तुत विधेयक ऊपर नेपाली कांग्रेसक प्रदेश सभा सदस्य शिवचंद्र चौधरी आ नेकपा के सदस्य सीता गुरुङ खर्च कटौती के प्रस्ताव दर्ता करौलो पर सत्ता पक्ष के आग्रह बाद ओ सब अपन अपन प्रस्ताव फिर्ता लेने छलनि। एहिसँ पहिने विधेयक ऊपर भेल परामर्श में भाग लैत विभिन्न पार्टीक सांसद लोकनि अपन अपन धारणा रखने छलनि। सांसद सब परामर्श के क्रम में उठौने विभिन्न मंत्रालयगत प्रश्न सभक संबंधित मंत्रालय के मंत्री लोकनि जवाब देने छलखिन। संबंधित मंत्रालय के मंत्री सब आ मुख्यमंत्री समेत जवाब देला के बाद विधेयक सर्वसम्मति पारित भेल अछि। संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मंत्री लालबाबू पंडित के राजीनामा माग करैत मंगलदिन काठमाडौँ में प्रदर्शन कयल गेल अछि। समानुपातिक समावेशी सिद्धांत विपरीत खुलाओल गेल लोक सेवा आयोग के विज्ञापन तत्काल खारिज कर माग करैत आयल आरक्षण बचाओ आंदोलन से काठमाडौँ के माइतीघर मंडला में प्रदर्शन करैत मंत्री पंडित के राजीनामा माग कयल गेल अछि। प्रदर्शन में उतरल महिला, दलित, जनजाति, मुस्लिम लगायत के समुदाय सब संविधान विपरीत स्थानीय तह के विज्ञापन खुलाओल गेल दावी करैत तत्काल खारिज कर लोक सेवा आयोग के सेहो दबाव देलक अछि। विभिन्न प्ले कार्ड सहित प्रदर्शन में उतरल सब समावेशी सिद्धांत के खिल्ली उड़ौने कहैत सरकार विरुद्ध नाराबाजी सेहो केने छल। लोक सेवा आयोग खोलौने स्थानीय तह के कर्मचारी भर्ना संबंधी विज्ञापन संविधान के भावना अनुसार नहि आयल कहैत सर्वोच्च अदालत में सेहो रिट दायर कयल गेल छल। एहिसँ पहिने सोमदिन काठमाडौँ में सिटी जुलूस निकालल गेल छल। तेना साउन 2 आ 10 गते नेपाल बंद सहित कार्यक्रम समेत घोषणा कयल गेल अछि। तेना मसाल जुलूस समेत प्रदर्शन कयल गेल अछि। जेठ 15 गते लोक सेवा आयोग से निकालल गेल स्थानीय तह के विज्ञापन विरुद्ध ओ सब आंदोलन में उतरल अछि। विज्ञापन में संविधान के व्यवस्था अनुसार समावेशी रूप में आरक्षण सीट नहीं छुटियौने कहैत निरंतर आंदोलन होइत आबि रहल अछि। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आबने बाकी समाचार। सुनसरी में मंगल दिन खेत जोतैत काल ट्रैक्टर उनटला से ट्रैक्टर चालक के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेनिहार में इनरबा 9 के चंदन मेहता रहल अछि। घायल मेहता के इलाजक क्रम में मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। नेपाल राष्ट्र बैंक संचालन करैत आयल ग्रामीण स्वावलंबन कोष निजी क्षेत्र के हस्तांतरण केलक अछि। बुधदिन अर्थ मंत्रालय में अर्थमंत्री डॉक्टर युवराज खतिवड़ा के उपस्थिति में कार्यक्रम के आयोजना कऽ नेपाल राष्ट्र बैंक एहि कोष के छोट किसान विकास लघु वित्त वित्तीय संस्था लिमिटेड के हस्तांतरण केलक अछि। 30 वर्ष से नेपाल राष्ट्र बैंक संचालन करैत आयल ओहि कोष के एखन प्रभावकारी ढंग से संचालन कर छोट किसान विकास लघु वित्त संस्था के हस्तांतरण कयल गेल नेपाल राष्ट्र बैंक के गवर्नर डॉक्टर चिरंजीवी नेपाल जानकारी देलनि अछि। 25 करोड़ 34 लाख रुपया करिब 79 करोड़ 34 लाख रुपयाबाट सञ्चालित यो कोष करिब 30 वर्षको 30 वर्ष भनौँ 3 दशकसम्म नेपाल राष्ट्र बैंकले सञ्चालन गर्दै आएकोमा कार्यक्रम में संस्थाक प्रमुख कार्यकारी अधिकृत डाक्टर शिवराम कोइराला नेपाल राष्ट्र बैंक विश्वास कऽ हस्तांतरण केने कोष के परिचालन कऽ देश के समृद्ध बनेबाक सरकार के अभियान में सहयोग पहुँचेबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छलनि। 2047 साल फागुन 17 गते मंत्री परिषद बैसार के निर्णय से स्थापना कयल गेल एहि कोष में करीब 1 अरब पूंजी रहल सेहो गवर्नर नेपाल जानकारी देलनि अछि। आब इंटरनेशनल न्यूज। इंडोनेशिया बाली में मंगल दिन 6.0 मैग्नीट्यूड के भूकंप गेल अमेरिकी भूगर्भ सर्वे जनौलक अछि। इंडोनेशियाली भूगर्भ केंद्र के अनुसार स्थानीय समय अनुसार 7:18 में भूकंप गेल छल। इंडोनेशियाली भूगर्भ केंद्र के बाहु कुर्नियावान भूकंप से सुनामी एबाक संभावना नहीं देखल गेला से सुनामी के चेतावनी नहीं देल गेल अछि। भूकंप से नुसा डुआ में सामान्य क्षति पहुंचल अछि। अंत में हेडलाइंस एक बार फिर से। बाढ़ि भूस्खलन से मृतक के संख्या बढ़ैत जा रहल। मंगल दिन धरि 80 गोटे के मृत्यु, 32 गोटे बेपत्ता। वर्षा बंद भेला के बाद जनकपुर धाम में जल स्तर घटित जा रहल। वार्ड नंबर 8 के अवस्था जेहने के तेहने, पानि के निकास होबय नहीं सक रहल। बाढ़ि पीड़ित के लेल प्रदेश 2 सरकारक सहयोग, मंत्री से राज्य मंत्री धरि 1 महीना के तलब देत। बाढ़ि भूस्खलन आ डुबान के कारण अवरुद्ध देशभरि के विद्युतीय सेवा साउन 1 गते धरि सुचारू करेबाक सरकार के प्रतिबद्धता। आरक्षण आंदोलन जारी, मंगल दिन काठमांडू में जन प्रदर्शन। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।